खेत गेल छलियै ने ये? हाँ तऽ गेल रहियै ने। चलू ने ओहो खेतमे देखबै, एक अछार पानि भेल छलै, ओहो बोहि के दोसर गोरे के खेतमे खाद छिटने छलियै, कमा के खाद देने छलियै। सुनू तऽ, जकर घर वाला नहि रहै छै ओ जनी जाय सबके एतेक पानि छै ओकरा जरौली वाली भौजी खेतमे पानि, आ अपन खेतमे सटरे पटरे छै, एको जकरा घुरि कऽ नहि घर खेत वाला जाइ नहि रहै छै, यहाँ तऽ छियै ने ये घरमे, तऽ यहाँके ओ ध्यान राखऽ पड़तै ने कि कोन खेतके पानि बगलै। एखन जनी जाय तऽ तते काम करै छै ने, यहाँ तऽ हमरा औदौद करैत रहै छै, श्याम बम कहीं एते औदौद होइ छै, यहाँ तऽ बुझबे ने करैत रहै ओना सुनू ने, तऽ अहीं भनसा भात करू आ हमही खेत पथार देखबै। छै। एक भोर उठलियै या एक छीटा गोबर फेकलियै, चाय कखनी बनेबै, कखनी पीबै चाय? तऽ चाय पी के यहाँ के जाय लए ने, घरमे एक दिन आओर सुति रहतियै तब खेत जतियै, तब पानि रहतै खेतमे। केहन सुन्दर कनिया जाइ छै गौ, देखी, बाप रे बाप, देखैमे केहन नीक लगै छै। सुनू ने, कहै छी। कथी? देखै छियै आब रौद केहन केलकै कड़गर, टेटाले रौदा करै छै। आब ऊँचका ऊँचका वाला खेतमे की करतै तऽ हाल नहि रहतै, गहूँम नहि बुनल जेतै। हम जाइ छी ओहि खेतमे खोड़ा खोड़ी खूब बढ़िआँ से बान्हि देबै, यहाँ चट से नहि बान्हना नहि छलै नीक नहि जकाँ। ओकरा ओहिना छोड़ि जँ देना। बान्ह नहि औता हम चढ़बै छियै एम्हर से। कहै छै रमखेलना कनिया बड़ नीक छै, आ देखना तऽ कहियो नहि रहियै, लेकिन नहि देखै छियै बड़ी नीक लगै छै देखैमे, लेकिन ओकरासँ बात करऽ पड़तै, ओकरासँ बात विचार करै छियै, देखै छियै बोलियो भाषा केहन छै, जेहन देखैमे हेतै ओहन बोलियो हेतै नीके। कनिया हे, अनिया अनिया तो ककरो नहि देख याबऽ ने एक दे। हमरा कहै छथिन। सुन सुन सुन, नहि किछो कहबऽ ने, सुन। आबै छियै। हँ, आबै छै। की भेलै माँ? रमखेलना कनिया छ? हँ, हमही छियै। बैठ बैठ, जीरा ले तब जी, बैठ बैठ बैठ। घास काटे। हँ तऽ कते देरी, एक छिटा जवान जहान के देरी लगै छै घास काटे, बैठ न। अना माथे घुमत न। कोन माथा की कहै छै कनिया? हँ माँ। सुनै छलियै, देखना तऽ नहिए रहियै, सुनै छलियै जे बड़ी नीक कनिया छै रमखेलनाके, केना रहै छह? नीकेसँ रहै छै माँ। आ साउस ससुरके नीकसँ राखै छ ने? नीकेसँ राखै छियै। घरवला नीकसँ मानै छ ने? सब मानै हे छै। आहा, एकेटा बेटा पुतहु छ, केहन कमी लए कऽ रहबह ने जे लोग नाम लेतऽ टोलमे जे कहतै बाप रे, एकेटा बेटा पुतहु रे, एकदमसँ बेटा या पुतहु तरबा तर केलकै, से कहतऽ साउसके तोरो नाम लेतऽ या साउसो ससुरके हँ नाम। माँ, हम बड़ मानै छी अपन साउस ससुरके, आ घरोवला हमरा बड़ मानै छै, साउसो ससुर हमरा बड़ मानै। सेवा सुस्कार करी साउसके, लत्ता कपड़ा खींच दी, खाय लए दी, कतहुसँ एलै एक लोटा पानि दी, जाँति पीच दी, वएह छियै बेटा पुतहुके जनमेलाके वएह फल मिलै छै। हेतै माँ, अहाँ कहलियै ने अनंग, तऽ हम जे हमरा होइ छै से हम सब किछन करै छियै। हमरो बड़ मानै छै हमर साउस ससुर, घरोवला बड़ मानै छै, बड़ नीकसँ राखने छै हमरा। की करबह, तोहूँ देखै सुनैमे बड़ नीक छह, नीकसँ रह, नीकसँ कर खा। हँ, नहि देखने रहियै कहियो, कहिया आइ नहि काल्हि देखबे करबै। हँ, कते नीक सूरत छह, कते नीक देखैमे लगै छह, हँ, लगै छह नटुए नहाइत कोइ छै भरि टोलमे एहन के झुल्फी वाली रानिया नहीं। रह, नीकसँ खा। हेतै माँ, हेतै। ई तऽ भौजी के देखै छियै, बुढ़िया के देखै छियै, केहन एकदम से बैठ के मलर के मलर करै छै, एकदम से गप सरखा मे लगल छै एकदम से। बारे बा ए करबह कनिया हे, तोहर साउस बड़ दुख काटलक। ई भौजी है? हँ। मर काम धंधा छोड़ि देने छै, बुढ़िया लग बैठ के गप करै छै। नहि जाइ। वाह रे वाह। कनिया, की कहबह, जुग जुग जीह, 100 बरिस जीह, नीकसँ साउस ससुरके सेवा कर। हेतै माँ, हम करबै। कान बड़ी नीक लगै छै, पिन्ना सन लटिए ने हेत लगै छै, हमरा देखैमे बड़ी नीक लगै छै। कहिया आइ नहि काल्हि देखबे करबै कनियाके। घड़ियो देखै छै सोने रङ्गके छै, कते नीक देह हाथ छै कनिया, कहै छियै हमरो पुतोहु एहने होइ। हेतै, आब हम जाइ छियै, बड़ बेर भऽ गेल हेतै। एकेटा हे कनिया, जा नीकसँ, कुछो नहि हेतौ, जाय जाय रहबह सब प्राणी। हेतै माँ, हेतै। हम नीकसँ राखियौ सब, जा। बाप रे बाप, हे कनियाके देखलियै से मन खुशी भए गेलै। भरि गाममे रमखेलने टाके कनिया नीक छै। कते नीक मुँह कान छै, देखै लए हीरोइने नाहित लगै छै, आ बोलियो कते विचारूके लोग छै, बोलियो मीठ मीठ बोली कहलकै से मन नहि होइ छै एहिठिनसँ उठि कऽ जाय। कते नीक छै कनिया, आहा भगवान, सबके ओहने दिहऽ पुतोहु, सबके हमरो दिहऽ ओहने पुतोहु। ठीक छै, कते कपार दुखाय लागल छै ने। न दिल लगेगा। मर भौजी ये उठू ना, ये की भेल ये गौबा भौजी गौबा एगो राम खेलन भैया गो, एगो राम खेलन भैया गो, गो एगो बा गो राम खेलन भैया एगो जुलूम में आ गेलो गो नेर में आ गेलो भौजी बेहोश में आ गेलो ना पुता के पैसा संगे संगे एलियै खेत एगो नीठा पड़ल छै ओहिठाम देखिन जाके गोपा गोपा एगो मरि गेल छै केना गो अरे के कैस पड़ल छै ना एगो बाबू ठकिया हसबा महिना छै गो अरे जीते छै छै गो जीते छै एगो बाबू डाना गो राजन गो कदा आदमी गो बाबू एगो एगो बाबू गेलो सुगा गो भौजी एगो अला माता गुर गो बाप एगो डाना गो एगो ओकरा पाइ पकड़ गो गो बाबू गो भौजी गो अरे एगो बाबू गो एगो बाप एगो एगो दामी काका एगो बाप एगो की करे लगल की भए गेल गो बाबू एगो एगो दामी काका गो गोर लागै छौ गो एगो भारी छै एगो सरिया के बन गो एगो बाबू एगो बैठ गो बैठ गो बाबू गो बैठ गो बैठ बाबू कनी गो एगो की ना की ठाड़ है यार आगा कहीं पड़ल रहेगा देह में नहीं छै कुछ एगो लूर कुछ भए गेल छै हड्डी चुप ना गो तड्डी चुप ना तू चुप ना गो नहीं कान ना गो चुप ना गो गोबर लागे खेत गेल रहे गो हम गेलियै दोसर खेत पानि देखै ला एहिना तोरे ला बैठल रहियो ने अखनी गो बाप गो। देखै छी खर तर छै पटार देखी तऽ अरे कैस पर लेबै ना चिते गो दोसरे भात छौ बुझलियै छै गो आब अखन सब चीज तू बुझि लेबही तब हेतै ठीक है तो गो ई तऽ भमा दहिना हाथ के खेल छियै दसना से बढ़ि कऽ धान खसै छै। छियै गो तऽ बात तऽ बुझिते छी तोरा एगो नहि देख निकल- गो बाबू एगो देख दे नहीं सुनही ने हेतै हमारा स्थान पर देखने छी भोला बाबा के स्थान पर कोई आज तक हजै गेलै है ओकरे शक्ति से तऽ हमहूँ काम न करै छियै। जान में कुछो भए जेतै तऽ हमहूँ आत्महत्या कए लेबै तू चुप ना गो तू कथी लिखा दे छी पूरा जिम्मेवारी लै छै एकटा बात बुझि गेली या ठीक भए जेतै। ओना तऽ ई चीज सब हम नहि मानै छियै धन जोगिन फलना चलना ई सब कुछो न छै संसार लेकिन कारण वएह सब छियै गो देखी ने देह में कोन घैच लेलकै उजर भए गेलै गो तोरा एहन काम नहि करना चाही कोन नवमी दसमी के दिन छियै एगो लगा ले कोनो गो बाबा गो केना की भेल देखो देख देखो देखै छियै बौआ। कते क्लास खसल छै हम महादेव के स्थान मे चलि आयल छी तोरा आरके कतौ कुछो रुइया भगत नहि हेतौ जाओ भगवान महादेव ओ बोले ना नहीं कुछ ये आदमी रहै छै भरि दिन भरि राति की की देखै छै की की आबै छै कुछो फरक नहि पड़ै छै चल ना तऽ चल ओतऽ जा पड़तौ ककरो ला जा पड़ता उठ गो बाबा गो उठ गो चल चल बम बाबा चल गो आप अपने गुरु महाराज छियै तऽ जा कऽ देखियौ ने हमरा चल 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 देखिए चल गो बाबा नहीं कान तू गो बैठा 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 गो बाबा नहीं कान बैठा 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 ऐसे बैठा बैठू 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 गो बाबा तोहर के लेट कए देलही बहुत नहीं कपाड़ बनुआ छै ने मुंडा पर छै। जय हो बम महादेव हर हर जय भोले शंकर कालो का काल महाकाल देखा है सब कभरी समस्या भए गेल छै क्या हमरा हम एगो सब चीज- बम भोला एगो भोला गो बाबा तू चुप ना तू नहीं कान कालो का काल महाकाल नहीं जिंदा में बम भोला का दरबार तू नहीं कान ए बा ऐसे तुलसी पात मन याद कतना लेबू आरो आपको धोना छी हां गो एगो ककर नजर गुजर लागल लोक हमर बहुरिया के नहीं देखल गेलै ने रूप रंग हमर अड़ोसी पड़ोसी डर डर मरै छै गो एगो ककर बा, हेलो। की बिगाड़ा ना रही का करवा कुछो ना कुछो ना हेतै एक राति न जाती आई ठाड़े रही जेती आई गुरु महाराज। छै तऽ कनि चलल छै काम काम चलो छै तऽ तू ही देख दह एगो बाबा भैया पास एक एबा। टाइम ना जाती हमर तोहर- हमर आशीर्वाद तोरा साथ में छै ला एगो तू चुप ना गो जय गुरु महाराज जय भगवान। जय हो, जय हो। जय भोले शंकर हर हर महादेव गो तू चुप ना हाँ, हेलो कनि गला ठीक भए जेतौ भौजी चुप ना गो देखिन जय भोले शंकर हर हर महादेव दुख हर कष्ट हर करी कल्याण करी जय माता के पढ़ै छै चुप ना जय भोले शंकर हर हर महादेव जय श्री राम। बैठ गेलै ना तुलसी के पता जय की कालू का जय काल भगवान हो, महाकाल जय बम भोले हर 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 महादेव महादेव बाहर देखिया किया ठीक भए गेलै किया ना गो भैया ए, काय घाट वाली जय भोले शंकर तू मुँह में दही न जय हो महाकाल प्रभु जय हो भोले भंडारी बम हर महादेव ठीक भए तऽ भैया चुप हैया गो ले ठीक भाई हैया गो भैया हैया गो जय भोले गो बा गो बाबा गो बाबा गो बा गो बा कहै छै ने की हमरा गो? दरबार से कोई नहीं घुरि के गेलै गोर लागे बाबा गो बा। भोले जय हो भगवान हो जय हो भोला बाबा के गोर लग लिया हे भोला बाबा बम महादेव तोरा के कृपा दरबार से यह हमार कन्या देखे से जान बच गेल जय भोलेनाथ असीम कृपा अपन बनेना रहिए जय हो भोलेनाथ ये चलू भौजी घर चलू कथी भेल छलै हमरा वाह, एकटा बात कहबो ओकर परिक्रमा तऽ तू देखिए लेलही कम से कम एक दिन स्नान कए कऽ हमरे पोखरिसँ आ हिनका जल चढ़ा दिए यही पर भोला बाबा तोरा घरे जेतौ। आ दिनसँ कोनो कम्प्लेन आ कोनो जाओ। कलेब नहि लगतौ जय जय हो बम भोले मस्ती में डोले जय महादेव ये सब हवा बिहाड़ि छियै भए जाइ गो छै कहना कनियो कहना कोई केना की केना चले गो हमरा तऽ कुछ तऽ जरूर भेल छौ तऽ हम की कहबो खोलि कऽ कह सकबो कहबी तब ने कुछो बुझबै गो तब ने सचेत कर। भाई छौ कोइ देखलको है एकरा ये यहाँ आबै छलियै संगे संग यहाँ घर जाइ छलियै तऽ कोई बजेबो भुकेबो केला हाँ हो गो ओ, ठीके कहलको गो धामी बाबा गो बा गो बा उ बुढ़िया के रे भौजी ये बैठ के तखनी गप करते रहे हमरा के गाल बाली छुबैत रहे ई बड़ी नीक ये घर ई बड़ी नीक ये ते ई बड़ी नीक हम ये कहियो ने देखने छलियै उएह काल्हि टा के गो उ बुढ़िया तू बैठ के भौजी से बोल के गेला गप करते रहे हम देखलिए चलि गेलिए हम रामचंद्रा काका के घर वाली न रहे रे केहन गेलिए वएह रहे से आ बहरू कोई कतौ रहे आउट नहि कर नहीं गो ओकरा ओकरा करे छै गो ओकरा उड़ी पीड़ी लगा देबै नहि चाही सब तू बुझै छी हे? हमरा घर में जेना फेरी लगबै छै ने ओकरो फेरी लगा देबै हम चलू लगा देबै। दिन का दोष चलू छै, तऽ कुछो दिन नहि का छै। दोष छियै। नमस्कार हम राम खेलन नमस्कार हम फुलचोभी नमस्कार हम दस ई वीडियो ये हम सब बनेलू है एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंट में जानकारी कए देबै।